केकर नाम लिखेबै? हमर घरवाला के नाम लिख दियो ना। कथी नाम छै, जल्दी बोलू। राज। राज। गोदना परैते लिखिया छौरी कथी ले में नामु रे जान रे जान, लिलिया छौरी काना दुनु सोनमा ले तुई नामु रे जान रे जान, गल्ला के हरबा से हो लेबौ इनामु रे जान। सुनू ने। दैया के कते नीक अहाँ गोदि देलियै यै। हाँ। आ यै, कहलहुँ की? गोदी तऽ गोदी आ गबै कते नीक छी अहाँ। ये, और हम रंग बिरंग के दोसर दिन आयब तऽ सुना देब, किया तऽ आब साँझ पड़ल जाइ छै, हमरा गाड़ी सब नहि भेट। जल्दी हमरा पाइ दिअ। ठीक है। 200 रुपया। कते रुपया भेल? 200 भेल, जल्दी दिअ। 200 भेल? हाँ। ये हमर लग तऽ 500, 500 खुला है। ई हमरा कहाँ छै खुल्ला? देखै छियै आज अखन नहि छै खुल्ला। एगो अंगनामे केनिया एगो खाली केनिया गो अथी बेना फड़ेलकै हन तऽ हैया 20 गो रुपैआ देलकै। अच्छा ठीक है, अहाँ तऽ बैठू 2 मिनट, हम खुला करा के आबै छी। किया? हाँ, जल्दी आउ, जल्दी हम आउ। जल्दी आबै छी। बाबू, अहिले रह किया, आंटी अतै है। कतऽ जाइ छी? आबै छी हम पैसा खुला करा के आबै छी। कतऽ किया? जगह? अतै रहब, कतौ जायब नहि। ये हम तुरन्त आबि गंगा में ये 200 रुपया के महु छै। बाप रे बाप, एहने मौका पर चौका मारै छै। आब गेलै पैसा के बहाना, हम गोदना गोदे वाली छियै तऽ जै तलाशमे गे ओ हमर काम पूरा भऽ गेलै। ठीक छै। स्वाहा। आबि जेतै। Got it.